देखियौ रहिकामे नहर खुना रहल छै। एहि जे सामने पीछा नहर सीधा छै, एम्हर ई नहर छै आओर रहिकामे ई बनि रहल छै। बीच रोडके तोड़ि कऽ डाइवर्सन देखियौ एहि साइडसँ बनै छै। जा रहल छलहुँ मधुबनी आइ भोरे भोरे, भोरेसँ कोरा रहल छै, कतेक कोरा गेलै, कतेक गहीँर कऽ देलकै, देखै छियै। एहिठाम नहर जरूरी रहै, नहर बनि रहल छै। देखै छियै बोर्ड पर की लिखल छै, जनक नंदनी माँ सीता द्वार। ई सब आब मधुबनी में विकास भऽ रहल छै, पूरा पूरा मार्केट आबि गेल छै। तऽ मसाज सेंटर पर पहुँच गेल छी आओर जतऽ जतऽ एखन पूरा मधुबनी में नाले कोरा रहल छै, देखाबै छी। देखियौ ई तिलक चौक वाला रोड जाइ छै, देखियौ हैया एतौ नाला छै। गाड़ी ताहि दुआरे साइडमे लगबऽ पड़लैए कियाकि रोडके एहि कात गाड़ी जा नहि सकै छै। ई भेलै, देखियौ ठाढ़ छै, इएह छै बॉडी मसाजके। अरे डिश तीस सब लागि गेलैए, तरक्की भेलैए। रहै छै पूरा केवाड़ी तेवाड़ी, पहिले किछु नहि रहै, आब नया एतऽ मसाज जे होइ छै ने, एहन मसाज कतहु नहि होइ छै। उन्नैस कतहु नहि हैत। एहि मसाजके 10,000 रुपैआ अहाँके देबऽ पड़त। 10,000 मे एहन मसाज नहि हैत। हम बड आदमी करेलियै ने, बा दाढ़ी बेसी बबाही जेना लगै छै, मुँह देखी ने केहन लगै छै। पाइ नहि कटबै लए। एतऽ 1996सँ ई मसाज करै छै, बुझलियै? बहुत ज्यादा एक्सपीरियंस छै। बहुत पाइ देलाके बादो एहन मसाज अहाँके नहि भेटत। एक्सपीरियंस कतऽ जैसे कहू? एक्सपीरियंस 1996सँ मसाज भऽ रहल छै। आँय? 1996सँ। 94सँ। 94सँ। 94सँ 2024, 30 साल। 30 सालके एक्सपीरियंस। आर आँखि नहि छै आन्हर, किछो देखाइ नहि दै छै आदमीके, तखन मसाज होइ छै, बुझि गेलियै ने? ताहि दुआरे हमसभ बताबै छी, मसाज करबै पूरा देह हाथ एकदम हल्लुक भऽ जाइ छै। देखियौ खूब केहन छै मसाज। मसाज इन्वर्टर इन्वर्टर सब लागल छै। हँ। पंखा तंखा एहिठाम भऽ रहल छै व्यवस्था। पहिने हम कि पहिने अहाँ? किछु दिनमे ठीक छै। बढ़लैए। सारिल हाथ छै, सारिल हाथ जै बड जै तेल रखने छी ने बढ़िआँ मतलब वाला? देह के जै अंग पर पड़त ने हाथ, बुझायत जे हँ हाथ पड़ल है। इएह छथिन अकबर भाई। तऽ ओहिमे आधा डिब्बा छै। पूरा मधुबनी के मसाज, पूरा मधुबनी के लड़का रहै छै ने हिनका लग मसाज। मधुबनी में जते जिम छै, चाहे मधुबनी होय, रैका होय, हमर जिम के लड़का सब हुए, अधिकतर लगभग 80% एहिठाम आबै छै मसाज करबै लए, कियाकि मसाज होइए एतऽके गजबके। मतलब मसाज केलाके बाद लागत पूरा बॉडी हल्लुक अइ हमर, तेहन भऽ जाइ छै। ताहि दुआरे हमसभ एतऽ खास कऽ कऽ मसाज फोन पर पहिले होइ छै जे फ्री छी कि नहि छी, कियाकि एहिठाम लाइन लागल रहै छै लड़का सबके मसाज करऽके। ताहि दुआरे हमसभ फोन कऽ कऽ आबै छियै, खाली रहै छै तऽ दुनू एलहुँ, कियाकि लागै छै टाइम। महीनामे 3 बेर कमसँ कम मसाज करेनाइ बहुत जरूरी छै, ताकि जाहि हिसाबसँ अगर बॉडी बिल्डिंग अगर बढ़िआँ फिजिक बनबैके अइ तऽ अहाँके मसाज कराबऽ पड़त। लेकिन मसाज होइ छै ने तऽ मसलके कनि रिलैक्स फील होइ छै, कनि पम्प जादा करै छै आओर बॉडी एकदम पूरा हल्लुक हल्लुक लागत आ मारऽमे मोन लागत। तऽ अगर बढ़िआँ सेट मारै छी, हैवी लिफ्टिंग करै छी, तऽ आबिकऽ मसाज जरूर कराबी, बहुत नीक होइ छै बॉडीके लेल। ताहि दुआरे हमहूँ आयल छी मसाज करबै लए आओर मसाज करबै छी। तऽ कनी कालके बाद एखन प्रणव करा रहल छथि आओर ओकर बाद हम जायब। तऽ देखियौ भऽ गेलै, देह हाथ सरबा लेलियै, देखै छियै पूरा तेल तेल लागल छै। आब बॉडी एकदम पूरा रिलैक्स लागै छै, रिकवर भेलै।